तऽ देख सकै छी अपने ई कमला माई के मंदिर भेल। तऽ जय माँ कमला। आ इहो जे देख रहल छी ई कमला धार छथिन। कमला माई में देखै छी अहाँ सब उत्तरी कमला बहै छै, देख रहल छी। तऽ स्वागत है सम्पूर्ण मिथिलावासी के। तऽ आइ हम मिथिला धाम अहाँ सबके देखा रहल छी, तऽ अपन मिथिला के अंचल के मिथिला गाम के दर्शन। बकरी पटरू मचान पर बाबा सब बैसल ये। ई जे देख रहल छी अहाँ सब, ई हमर सहनी जी के जे राइटर छथिन, जे गाना सुंदर सुंदर लिखे है, जेकर भैंस छी नहीं बाड़ी छी हमरा बुझाइया। और ओकर साइड में देख रहल छी अहाँ सब, बहुत सुंदर एकर बकरी पटरू नहीं, भैंस सब है। अहाँ सब बनल रहो और देखबै जे अहाँ सबके कुत्ता बिलाइ बानर सब चीज देखायब, तऽ अहाँ सब बनल रहू। तऽ अहाँ सब जे छै, अहाँ सबके कमला नदी देखा रहल छी। सबसे पहिले एहि भैयारी के देखू कते सुंदर से, बाप रे, हीरो स्टाइल में छै और अपन एना में मुंह देख रहल छै। आ ई जे छियै ई कमला माई के धार छी, देख रहल छी कते सुंदर धार है, कते सुंदर बहे है धार। देखू देखू, इएह कमला माई छै। आ ओहि पार में छै लोग सब बकरी पटरू भैंस सब चीज चरा रहल है। देख रहल छी अहाँ सब कते सुंदर है नजारा। आ कने देर में अहाँ सबके कमला मैया के दर्शन करायब, जे अतः मंदिर बहुत सुंदर प्रसिद्ध है और एहि गाँव के बारे में सब कुछ अहाँ सबके जानकारी करायब। तब तक अहाँ सब ई नजारा देखू और एंजॉय करू। ई दुनू लफुआ छोड़ा भेल। तकर बाद हमरा सबके पहुँच गेलहुँ कमला माई के दर्शन करे ला। तऽ कमला माई के नदी में देखू नाव, देखू कते सुंदर नाव है। आ देखू ई बौआ सबके की करे है, देखू कथी करे छै रे बौआ सब, रे रे की करे छै रे, देख लेलिए। तऽ देख सकै छी अपने ई कमला माई के मंदिर भेल। तऽ जय माँ कमला, अहाँ सब दर्शन करू। और ई जे छै बेनीपट्टी प्रखंड के पाली गाँव में। हाँ, पाली गाँव में। पाली गाँव है ना? पाली गाँव। तऽ पाली गाँव में छै। तऽ एतऽ जे छै बहुत दूर दूर से भक्त लोग अबै छै, एकदम अपन जे मनोकामना होइ छै ओ सब लऽ कऽ अबै छै, तऽ एतऽ पूरा होइ छै। तऽ अहाँ सब देखू कते सुन्दर है। हल्का जूम करू तऽ और अगाड़ी। और अंदर में जे छै बाबा जी पूजा करि रहल छथिन कमला माता के। तऽ अहाँ सबके देखू कते कते छोट है मुदा कते भव्य मंदिर है। बहुत दूर दूर से लोग अबै छै। अगर अहाँ सब अर्जी लगबै लेबै तऽ अहाँ सब आबि सकै छियै और खूब पूजा पाठ करू और धन्य रहू। और जे बाढ़ि छै अपन बिहार में जते बाढ़ि से बचू। जय कमला माई। कमला माई में देखै छी अहाँ सब उत्तरी कमला बहै छै, देख रहल छी। एकटा ओना में है, एकटा ओना में है बहि रहल है, एकटा देखै छी ओतऽ अगाड़ी में उत्तरी गंगा। ई हमर सहनी जी जे छल राइटर, जकर भैंस देखेने छलहुँ, एकरे घर छथिन जे गाना लिखैया। और ई जे देख रहल छियै ई हमर बहुत सुंदर पोस्टर डिजाइनर छथिन, बहुत सुंदर। ई सब नहि एलखिन तऽ हमरा खुद आबऽ पड़ल अपना घर से चलि कऽ। कथी कथी चलि कऽ? गाड़ी फेर कथी? गाड़ी चलै छै ने। अच्छा, अच्छा, चलू देख लेलियै अहाँ सब, अगाड़ी देखैत रहू अहाँ सब। टाइम है ना? दोनों आदमी फैसला कर लीजिए भाई, हमारा जमा मिलेगा वही डालेंगे। आधा घंटा का टाइम भाई, आधा घंटा बाद हम लोग बाइक टूटेगा, बाइक चलने लागे। आम के मचान पर बाबा सब बैसल ये। आ इहो जे देख रहल छी ई कमला धार छथिन। देखे नाव, देखो ना नाव, आहा देखो बीच नदी में नाव। आ देखो बीच नदी में छोड़ा सब, देखो आ देखो आना में दहेते ना नदी में जाके माछ मारे छै। देखो तऽ एको रति डर भर होइ छै। देखो कते कते दूर में छै, देखो तऽ, देखो तऽ कते दूर में छै। आँय आँय, एकरा सबके जे सरकार के नजर नहि पड़े है जे प्लेन लऽ के छानि लेतै एकरा सबके? आँय, कने नजर देबाक चाही ना। सही बात है कि नहीं? बिल्कुल सही बात। और हमरा पछाड़ी में देखै छियै विनय सर जी पूरा ओहि नाव लगा देखो, एगो नाव खेब रहते, एगो नाव में पानी निकाले। अच्छा, आ देखो एक आदमी के देखो, आ तऽ पानि निकाले है। नावे देखो। खेब लगी पानी निकाल लो। नावे खेबै छै के पानि निकाले है। आँय कहू अहाँ सबके, आना आना जे करते रही दुनिया चले वाला छै? नहीं नहीं, आँय? बिल्कुल नहीं चलते। आँय, अहीं कहू तऽ चले वाला है? नहीं हो भाई, नहीं चलते यार। तऽ गाड़ी चलते ना। गाड़ी हो। चलो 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 तऽ। मिथिला चल लिया। चलो। नहीं नहीं, बैक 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 है। पछाड़ी आबा कैला हो, एहि रोड दने जेबा तऽ बड़ी नीक रोड है। तऽ खाली बकरिए सब है मिथिला में। हाँ देखू, वाह, ई जे रोड जे छै रोड ठीक नहीं छै। बड़ी सुंदर रोड ये, बाप रे बाप, हमर तऽ दिल गार्डन गार्डन भऽ गेल। हाँ। अब हमर मुखिया जी के घर आवे वाला अछि। आब हम मुखिया जी के घर आवे वाला छै। हमर मुखिया जी के घर ही भेल। हाँ, हिनकर मुखिया जी के घर ही भेल। मुखिया जी के घर देखा देलक। और ये कोनो घर है? आरो घर ये बहुत घर है सब। हाँ देखू तऽ। हाँ हाँ सब घरे अछि, जते अछि सब घरे। ई जे देख रहल छियै ई विनय भैया के दोकान छथिन, देख रहल छी। आ ई धान के खेत भेल, देखू धान के खेत, बाप रे कते खेत में धान छै गौ।